छलखिन, हम किया मारब ओकरा? नहीं मारला त नहीं रे कने है छोड़ा। हाय झूठ बजबा। देखो देखो तो कैसे झूठ बोले, जाने माले खाना मांगलू तो नहीं मांगलू। बाबूजी अहाँ घर में छलखिन जे देखली हन ई सब। ये अनहैते गेलै हमरा कहला, ई देखत त मुंह कान पूरा लाल भ गेल। मारलक, ओकरा हमरा के मारलक हम। ककरो सामने में मुंह नहीं खोली समझ में। नहीं मारले, हम झूठ बोले छे। यार बेटी एको डर है, बाल बच्चा क्यों देबा फिर मारत मारत हम 400 फाड़ देबा मारत मारत। की हमरा भेलै? बेटा के मारलक। किसिया छै की आते? तू हमरा बेटा के मारबो, साइड में ले जाके घीच। हम तो पूछे छलियै कि कहाँ से पीट के एली हन? नहीं भैया, बाबू गर्दन दाब देने रहा हमरा। अरे बाप रे, गर्दन दाब देने छलै। हां, एना दाब देने रहा। कह त अहाँ के कुछो पता नहीं है ना, मुंह बंद कर के रहू, पूछी पूछी के रहू, ठीक ना? ई तोहर के है? देवर है ना? देवर बेटा दाती रहै छै हैं? दिमाग तू जे एना जे मारै छै कंठ दाबि के मुन सरबी जकाँ, तोरा लाज शरम होइ छै? हां, अखने तऽ कंठे दाब के मारली हन। टाइम में तऽ हम चूल्ही में झोंक देबै मुड़ी के। तू हमरा बेटा के चूल्ही में मुड़ी ठोकि देबह? यार व्यक्ति ने तऽ मन बढ़ल है, अबद है छौड़ा का, एहि छौड़ा के सबक सिखेबै। रौ तू चुप, अच्छा बैठ तू पहिले। तोरा हम पहिले कहलियै ओकरा नहीं आने, तू आनि लेलऽ। तू बैठ तऽ आबऽ दिअ भैया के आइ। तू आब भोगै गे छियै। My. हाँ कथी भेलौ? अरे कहलियो कि ये लो झोरा में छोरा। के अथी नाश्ता पैक करके छल, एमे त टिफिन छोड़े देलकै। रे झोरा टिफिन खाली के देलकै। पूछर, टिफिन के पूछर नहीं छन। जे तो अपना घर वाली के एते जे मन बढ़ा के रखने छी से कथिला मन बढ़ा ओ के रखने छी? भगवान, सब से हमरा जवाब कनिए दे। के पीछे पड़ल है सब। मैं हो तू हो त आखिर केकरा पीछे देते उ? या या सब जो ओकरा देखी, करे छै। ए सरबा दिमाग आँख खोल के देखी ना, अखन तऽ कथी आवाज करतै? देलही तू, आवाज देलही अखन दूरा पर से चावल तऽ दौड़ के एलो, अखन चावल फटका लगलौ। बाबूजी हिनकर कतौ लाज शरम नहीं होय होय छथिन की? अरे बाप रे बाप, हमरा तऽ उल्टा चोर कोतवाल के डाक ये तू हमरा पर कलम हम तऽ लगा आधा रहल घंटा छह। से तऽ बैठ के चावल बिछ रहल छलियै। अरे जय गुरु जय गुरु, मन तऽ हइए यहाँ अरे पर। तोहर आर के बात सुन के ना हमरा दिमाग खराब है, हमरा काम पे लेट भऽ जायत। तू सब हरदम हमरा कनिया के अबजस चढ़ाबैत रहै छ, ई नहि करो ऊ नहि करो ई नहि करो। गए हमर टिफिन लागल माय, टिफिन ला हम जाइ छी काम पे। उल्टा तोरा हम अबजस दे। एकरा की भेलै रे? एकरा देखी पहिले मुँह कान खोलि के मारलकौ। मुँह कान के हमरा कनिया मारतै? हाँ, तोहर कनिया बाबूजी मारलकौ, मांगलकै। मुँह कान। विश्वास नहीं कह सकै छै, जरूर सरवा कतौ चोरी उरी करने होतै, मारने पीटने ना होतै, भैया, ना। अरे के मारलको रे? भौजी मांगलकै, खाना मांगले तऽ मारलकै हमरा। भौजी के सिंग फूटि गेलनि जे भौजी तोरा मारलको। तू चोरी उरी करने होबी गाँव घर में कतौ जाके तब मारने होतौ तोरा। नहीं, ऐसा विश्वास उठा के बाजार देलकै हमरा भौजी। बौआ, पूछै छै। हम बुझै छियै ई सरवा जे हो ना, ई बहुमतिया हो, बहुए के बात बुझतो, आ ने माय के ने बाप के ने तोहर। मुखिया भऽ गेलै सरवा। चुप, हमरा पूछे दे। ये आ? अहाँ एकरा मारलियै हन? नहीं हो, अहाँ क्रिया हम तो देहो में नहीं भिड़ली। बुझि लियौ हमर क्रिया। अरे बाप रे बाप, ये के भारी जुलूम। एते सती सावित्री के कोई नहीं सह आला सकै। चला अथी लगावल छ, आँय? कनको लाज शरम तोरा आर के नहीं है देह में, आँय? तोरा आर के तऽ गुण पकड़ ले के चाही उमर। देखी, आँख के सामने, दोसिया के आँख नीक नहीं था। एहि सब देखै छोड़ू। छियै, चोरी फूटि जेतौ जे जेना हमरा मारे। लड़े दियौ, धिया पुता है, लड़े दियौ। जाओ, टिफिन लाओ, हम जा लै छी। टिफिन लाओ, टिफिन लाओ। तू सब हल्ला गुल्ला करैत रह। मुंह बंद कर। की होतै नहीं होतै कुछो नहीं। जब एक दिन आज पता चलता तब तू हमरा कहियो कि झूठो झगड़ा करे छै। आधा काम करै छी, चोरी में आधा काम फंसबै नहि छौ करै छी। ने, हम ये मार के रखा। सुन ना, हम की कहै छियौ, तू जे है ना, जाओ, जाओ, खाना चल पीना ओतऽ बथानी पर तऽ बैठिए हा। ठीक है। हम अबै छी, बुझली? अरे एम्हर या तू। का की की बात? तोरा हम कहै छी, तू हमर बात तऽ नहि मानै छी, आ ने बैग के बात मानै छी ने हमर। अरे तऽ ककरो केकर बात मानै? बुझै छी? केकर मानै छै? टरोसा के? तऽ सुन। पड़ोसा के? हम तोरा कथी कहै छियै से पहिले हमर बात बुझ गौर की से। कहत? आखिर कुछो जे बाप जो ने रौ, आ जेठ बेटा छै ना। बैठ के बात करा, बैठ के बात करा, भले हम काम पे आइ नहीं जेबै, तू बताबा की नहीं। कहै चाहै छै। बैठ, बैठ, बैठ। My, बैठ। तू सब बड़ा हमरा ना भूकेन रहै छै, काम काज करे नहीं दै छै तू सब ढंग से, हैं? सुन ना। हरदम आबै छै तऽ भाई घर में लड़ाई झगड़ा होइत रहै। सुन ना, कथी कहै जखन बात? जब हम बाहरी लऽ के बाहर छियै, हाँ। तोहर आवाज सुना तऽ बहुत तोहर बाहरी छीन के बाहर लगो। बुझी। बर्तन मिल जा छै तऽ तोहर आवाज सुना तऽ छीन के मिजे लागो। अखनी देखी चावल हम फटकै छलियै बनबै छलियै, आ देखलक तोहर आवाज सुनल तऽ ओ छीन के बनबै। कह बता। से पहिले कहे। आब बता, आ तोरा यकीन नहीं होइ छौ कि हमर माय झूठ बाजैया, विश्वास नहीं हो कि हमर बाबुओ झूठ बाजैया, तऽ एना कर एक दिना तू कहि दही घरवाली की कि हम जाइ छी आइ काम से, हमरा आबै में कनि लेट सेट भऽ जायत, बुझि गेलियै? हम लेटे दवा के आयब, अहाँ अपन राज काज जेना जे करब, आ बाबू माय के टाइम पर खाय लए दऽ देबै, आ छौड़ा के नहि किछु कहबै, आ तू नुका के कतौ से साइड से तू देखिए हे तकर बाद तू बुझबी असलियत की है। तोहर बहु रसगुल्ला जका सो गोल हौ आ कि जिलेबी जका एकदम टेढ़, पता चल जेतौ। कछुआ केना भौजी हमरा खाना दिया, बस ओकरा मारता मारता मुंह कान के फोड़ देता, उठा उठा पटक लखो। अरे कहत एना मतलब दियोर जे है छै बेटा दाखिल नहि छै, छोट रहो। ठीक है बाबू, रह जा। जब एहन बात है ना तू सब कहै छ ना तऽ हम ट्राई करबै। जब एहन बात है तऽ ठीक है, अभी हम जाइ छियो बाहर से सब कुछ देखबो, ओकरा काम ला कहै तऽ देखै छियै काम करे कि नहि। सब तमाशा हम बाहर से देखै छियो, ओकरा काम करबा तऽ देखै छियो काम करे कि नहि करे। तोरा नहि पतिया छ जो हल्ला गुल्ला नहि करिया, पहिले ओकरा काम ट्राई कर। हम आबै छियै बाहर से देखै छियै सब। ले अपन तू देखिया, हम चलै छियै बच्चा। ओकरा बोला, हम देख लै छियै ओकरा की केना करे। ठीक हो देख। सुनू ना, हम बथानी पर जाइ छी, अहाँ कुछो नहि करब, अहाँ साइड में बैठब आ देखबै कुछो बजत न तऽ छोड़ा कहलकै ने हम देखबै, देखते अपन छोड़ा आइ दूध के दूध पानि के पानि भऽ जेतै। समझ में नहीं आवे है आय कि हमरा घर में आखिर चले की है। आय मैं कहे कुछ, बाबू हमर कहे कुछ, कनिया हमर कहे कुछ। आय इधर हमरा काम पे से लेट भऽ गेल हन। आय जब एहन बात है तऽ हमरा एको दिना हम नजरो नहि एलै कि हमर कनिया नहि काम करे है। सब दिना जाइ छलियै तऽ काम काज करे हमर कनिया घर दुआरमे, हमर बाबू कहे माय कहे जे नहि करे है। आँय एहन करै छियै कि आइ जाइ छियै गाँव घरे पे सब किछु देखबै करना हम अपन कनियाके। जब एहन बात है तऽ कहाँ जेबै, अभी कामो पे लेट भऽ गेलै, जेबै तऽ मालिक घुमा देतै। जाइ छियै घरे पे आ देखबै हम अपना कनियाके चालि चलन कि आखिर बात की है। नहि जाइके मन करे है काम पे तैयो जाय पड़ै छल। जाइ छी घरे पे आइ देखबै अपना कनियाके कि आखिर बात की है। आ सब कारनामा एते से देखै छियै अंगना से बाहर। आँय अंगना में जेबै तऽ फेर हमरा कनिया कोनो ने कोनो चीज करे लगतै। ऐसे बढ़िया एते से देखै छियै कि अंगना में होइ है की। अरे तोरी बहिन कते आराम से बैठल है। आँय स्वाइत हमर माय बाबू कहै कि तोहर बहू ई नहि करे है उ नहि करे है। देख लहा कते शौक से बैठ के मोबाइल चला रहल है। बच्चा खसौनी कहीं के कोरी फुटौनी देखो मोबाइल में लागल छै, हमरा सब बर्तन धोबै छै, गुण पकड़ लेने छै ओकरा। बर्तन में जुठा नहि रहै के चाही। हां तो काला मलका लेलक घर के ना तै दुआरे। आ एकटा बात कते बार समझै कि घर के मालिक हम छी। हां कैला ना बाप त आंख देखले नै रहत, तकर बेटी देखे ला एला। आ बेचारी हमर में बुझत बर्तन धो रहल है कल पे। आँय कनको लाज शरम नहीं हमर कनिया के जे बर्तन बासन धोते रहा, घर के काम काज करते रहा। My A my की करे छै गे? आ की भेलौ? की करे छै गे? बुझी आइ दुनू सास पुतोह मिले के काम करे छै की बात? किधर से सूरज उगले हम गे? पश्चिम से की? हां पूरब से उगले, पूरब से पश्चिम से। मां उठती ना, कते बार समझेलौ हां जे काम नहीं करू, हम कऽ लेब जाओ। ठीक बात छै, ठीक है। कते खुशी के बात है, खुशी के बात है एकदम। हाँ हाँ देखलिए बहुते बढ़िया काम हो करे हमर कनिया। आओ इधर आओ, इनाम ल लिया, अहाँ के तोहफा ल के लिए। इधर आओ ना। इनाम? हाँ इनाम ल के लिए ना, अहाँ के बख्शीश दऽ रहल छी। माँ इधर इधर माँ, आप तोरा के कहै नहीं पड़तो। ला एगो अथी ला तऽ मुंगरी हो घर में, मुंगरी ला तोरी बहिनी। तोहफा बढ़िया से तोहफा दे ओकरा। जब हमर आवाज सुनै छलियै तऽ काम करे ला चलि जाइ छलियै, आ नहि सुनै छलियै तऽ हमर माय सबसे करबाबै छलियै। अहाँके सब किरदानी आइ हम देखलियै, गलती भऽ गेलै। इहे चाल शिक्षा अहाँ रहै। बाबू ठीके तू कहै छलहा, आँय एको गो काम काज नहि करे है। आइ अपना आँखि से देखलियै एकरा, जखन ते हमर आवाज सुनलक हन तऽ धराक सिना बर्तन में जे कल पे चलि गेल हन। आ तऽ एक जुग से बैठल छल मोबाइल चलबै छल आ my बर्तन में। हाँ हो ओते दिन से कहै छलियै तऽ विश्वास करैत छली हमरा बात। एहन तू काज करा, एकरा लेने लेने नैहर जा, नहीं हम रखबै एहन के, दोसर बियाह शादी कऽ लेबै, एकरा नहि रखबै। तोरा हम सब दिन ने समझा रहल छै बौआ। तो बुझै छला जब एहन है तऽ तू किया एहन घर में परिवार में शादी करबे ला हमरा? बाबूजी हमरा माफ कर दियौ। तोरा हम माफ कथी करते बाप किया लुआ मां देख ला या बे नादानी भऽ गेल हमरा से नहि करबै के। नादानी भऽ गेल है, हमरा घर से नहीं निकाले कहाँ जेबै हम? एकर तो लाजा बे लाजे के लाजे ने बेटी के कि माथा पर साड़ी लोग बेटी टाटी के लाज देलियै, माफ कर देलियै। हद पार कऽ देलक ई। माफी मांगे के घर वाला से माफी मांगा कि हम एहन गलती केना केली। अरे माफी माफी लायक मांगे रहत तब सबसे। नहीं माफी मांगते हैं। माफ कर दियो हमरा, बेटी समझ के माफ कर दियो। अहाँ माँ समझ के रखलिए छल हमरा। माय गलती भऽ गेल, आखिर बात से एहन गलती हम नहीं करब। घर के सबटा काम काज करब, लेकिन हमरा ई घर से नहीं भगाउ। की कहै छी आब हमरा? अब कथी कहू हम अहाँके, आब जब कहि रहल है एते कलप रहल है तऽ माफ कर दियौ, एहि बेर चांस दऽ दियौ एकरा। फेरो नास्ते करतौ। एहि बार ना करते तऽ दोबारा तऽ भगा देबै, नहरा के बेल काटबै हम हम। नहीं करब भाई। ठीक छै। रे बौआ मंगरुआ। हाँ बाबू। एहि बेर जे है ने बेटा माफी दऽ दी तू, एकरा माफ कर दही। आ आइ के बाद एना करते ने तऽ तब तू ठोकि दिया हमरा पर आ तब देखे तोरी बाप की करे है। ठीक है, जब तू कहै छ ना तो तोर बात माने ते लिया हन, आई आइयो मानबा कटबा नहीं। जब एहन दिक्कत आती है ना तो हम कह दै छियै, आइ दिन के बाद एहन तरह के बात सुनली तऽ बेजाय भऽ जायत। हम कहि दै छी रखब नहीं अहाँके घर दुआर में, जत्ता के छी तत्ता चलि जायब। आ तू अपना दिमाग से ई मोबाइल वाला भूत जे चढ़ल है निकाल ना दिमाग से। ई मोबाइल अहाँ रखू, हम नहीं लेब आइ के अरे बाद। मोबाइल लोग रखे है इमरजेंसी के लिए, ई नहीं कि 24 घंटा मोबाइल में लगल रहू। जे घरक काम काज रहे से अहाँ छोड़ के मोबाइल पे लगल रहे छी। आँय लोग एनाहि जे हमरा ताना मारे छल कि हे मंगरुआ तोर बहू के देखलियो रील बनाबे हो, ई बनाबे हो, मोबाइल पे देखलियो हन। आँय बेटी टेटी के ई चाल छिचा रहते। आँय इमरजेंसी के लिए मोबाइल देल जाए है, आ मोबाइल के गलत उपयोग कभी नहीं करल करू। बाबू एक दिना ई बात एकरा समझेलियै हम, लेकिन लहा के लाजी के लाज नहीं हेतै। छोड़ा ई सब बात। आज जाके ओकरा होश ठिकाना एलै। My ठीक हो, हाथ बता दी खाना पीना बना के जाओ, नहा सोना के खाना पीना बनाओ। खाना पीने कॉल। चलो बाबू चलो चलो ठीक है, छोड़ा मैं के कही तो बथानी पर छोड़ दा, खाना पीना बनेते हाथ बटा देते। चल चल।